स्वाहा स्वधा नमोस्तुते। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते। राधा, धिया पुता संगे 10 दिन केना बीतल से पतो नहि चलल। यौ, पहिले बाप बैठे कि बेटा? 10 दिन कोना कऽ बीत गेल ई हमरो नहि पता चलल। धिया पुता सब सने भरि पोख गप्पो नहि कऽ सकलहुँ। हे राधा, अखने चतुर्भुज सेहो चलि गेल। तकर बाद तऽ आइ दुनू गोटे दुनू व्यक्ति बच्चा संगे चलि गेल। यौ, एकटा बात कहू? हँ हँ, कहू ने। यै, मोन होइत अछि धिया पुता 2-4 दिन आओर ठहरि जाइतै। हे, मोन तऽ हमरो होइत अछि, मुदा एतेक हड़बड़ीमे फेर दोसर टिकटो तऽ नहि भेटतै। यौ, हमरे बुझबऽ लगलहुँ। आइ काल्हि तत्कालमे कि टिकट नहि भेटैत छै? ये टिकटे टाके गप लेने छियै। तखन हँ गप। ये धिया पुता के नौकरिहारा सबके बाहर में जे कमाई, ओकरा छुट्टी के बहुत प्रॉब्लम रहै छै। लगलो हमरे बुझबऽ। हे, कने कोनो उपाय सोचू जाहिसँ धिया पुता 2-4 दिन आओर ठहरि जेतै। कोन तरकीब सोचू? कनिया के जे कहितियनि तो हुनको तो छुट्टिए के ने प्रॉब्लम छनि। यौ, कम से कम तारा के तऽ कहियौ, बाद में पठा देबनि कि अहाँ बुते इहो नहि हैत। ये अहाँ बात किया नहि बुझै छियै? तारा के स्कूल नहि खुजल हेतै की? अहाँ कोना कऽ कहबनि? अहाँ किया के रोकबनि? आइ 10 दिनसँ संगी सब सने गप सरक्का के छूटल अछि। ये अहाँ भोरे भोरे लड़ऽ के मूड में आयल छी की? ये जाय के तऽ छै ने, तऽ जेना ही आइ तेना 2 दिन के बाद। हे, सच कहलहुँ तऽ कबाउच लागि गेल। ये कबाउच हमरा किया लागत? रोज फोन पर तऽ एक घंटा लागले रहै छी, तखन ई झूठ मूठ के भभटपन किया देने छी? अहाँके ई भभटपन लगबे करत। काल्हिसँ काज पर सँ एला के बाद अपने दुआरे दुआरे छिछियाल घुरब। ये आब कतेक दिन रिटायरमेंट के आब कतेक दिन बाकी रहि गेल? गाय घुसि कऽ 6 मास, आ तकर बाद तऽ अहीं के ने आगा पाछा घुमैत रहब। ए, अहाँ बेसी गप नहि बनाउ। भरि दिन घर में रहि कऽ घर के ओगरबाही हमरे करऽ पड़ैत अछि। मालिकक बाट तकैत रहू, बेर कुबेर चाह पानि और बेरपट भोजन बना कऽ दियौ। एते दिन तक खवासनी रहबे करी, आब रखबारनियो भऽ गेल छी। ये अहाँ हमर खवासनी आ रखबारनी रहितहुँ तऽ एतबे फटकार हम सहितहुँ? हैं? ये अहाँ तऽ हमर मलकिनी छी, मलकिनी। हे, बेसी बात नहि बनाउ। आइ धरि एहि घर में हमरा कोनो महत्व भेटल हन जे आइ धरि तक नरकक जीवन जीव रहल छी एहि घर में। हे, 2-4 दिन रुकैला कहबनि से नहि। जय एतेक दिन, जय कनि दिन, कोनो बात के खत्ता अहाँके नहि रहल। हे, चुप भेलहुँ कि नहि? एकटा धिया पुता के रुकब हिनका पारे नहि लगैया। मरऽ दिअ हमरा, एकर बाद हमर। कतेक बेर अहाँके मना केलहुँ, मरऽ के नाम नहि लेल करू। छुछ आवेश तऽ देखियौ, गप बनबऽ छोड़ और एते की अछि? हे, निहोरा करै छी, धिया पुता के कहियौ ने 2-4 दिन और ठहरि जाय लए। ओ हमर गप नहि ने सुनता, एकदम अहीं पर तऽ गेल छथि। माय, लागैत अछि अहाँ सबके बीच कोनो विशेष गप भऽ रहल अछि। हम एहिठाम बैस सकै छी की? नहि नहि बौआ, कोनो खास बात नहि, आउ बैसू। अहाँके माय तखनसँ मोन छलनि जे अहाँ सब 2-4 दिन आओर रुकि जैतहुँ। माय, इच्छा तऽ बड़ होइत अछि जे बेसी से बेसी काल अहाँ सबके संग बितैतहुँ, मुदा की करी, छुट्टी खत्म भऽ रहल अछि। इएह बात तऽ तखनसँ हिनका हम बुझा रहल छियनि, बुझती तखन ने। माय, एतऽ अयलाके बाद तऽ हमरा अपनहु जायके इच्छा नहि करैत अछि। एहि बेर जाय दिअ, दुर्गा पूजामे तऽ हम अवश्ये आयब। बौआ, सासुरक चमक दमक छोड़ि कऽ अहाँ सब दुर्गा पूजा में हमरा लग किया ठकि रहल छी? माय, हम अहाँके ठकब? बौआ, हम नहि बुझै छी, सासुर में ससुर, साउस, सारि, सरहोरि और साढ़ुक सुख छोड़ि कऽ अहाँ सब हमरा लग कहलक जे। हँ, ई सब जे एक बेर कहि देतथिन कि कनिया एहि बेर भगवतीक पूजामे नैहर नहि जाउ, तऽ हिनका की विश्वास छनि जे हम हिनकर बात नहि मानतियनि? कनिया, अहाँ ई की बाजि रहल छी? सास होना सँ पहिले हमहूँ किनको बेटिये ने छलहुँ। माँ, हमर नैहरमे भगवतीक पूजा कतेक धूमधामसँ होइ छै से तऽ हिनका बुझले छनि, आ गाँवके सब बेटी जमा आबैत अछि, जानै छथिन ने? कनिया, नैहरक सुख और आनंद स्त्रीगण के जीवन में की महत्व रखै छै से हम नहि बुझै छी की? माँ, ई किया नहि बुझथिन? मुदा जँ हिनका एहि बेर मोन नहि छनि तऽ हम भगवतीक पूजामे नैहर नहि जेबै, एहिमे की छै? बेटी, हम अहाँके थोड़े ने कहैत रही, हम तऽ ई छौड़ाके बुझबै छलियै जे हमरा खबर नहि चलैत छलै। कनिया, अपने धिया पुता के खुशी में ना हमरो खुशी हे, अपना मन में एहन विचार कखनो नहि आनब। कनिया, तारा के नहि देखै छियै, अखन तक सुतले अछि की? नहि नहि बाबूजी, अखन तऽ वही ठाम रहै। अच्छा, हम शोर पारै छी। तारा, तारा, तारा बेटा। माँ, की करै? कतऽ रही अहाँ बेटा? अहाँ कतऽ रही? हम तऽ अहाँके दादा दादी ताकैत छलहुँ। हम तऽ दादी के फोटो बना के रंग रहल छलहुँ। हँ, देखू, अरे वाह। हमर फोटो बना के रंगै छलहुँ हँ। बदमाश निकल, जीवते जी हमरा चुड़ैल बना देले। बाबा, बाबा, दादी से बचाओ। एकदम बचा ले पोता, एकदम बचा ले, लेकिन हमर एगो शर्त है। पहले अहाँ नाना के नाम कहू तऽ। हम कहू, नहीं, माँ किछु नहि कहू। भूतल। आ नानी के किछु नहि कहती, किछु नहि कहती। सुनल देवी। वाह वाह रे हमर पोता, वाह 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 वाह। बौआ, पोता हमर कतेक काबिल है। एक बार बालो हम सुनाउ तऽ। बालो हम गंगा। जोर से सुना, जोर से। बालो हम गंगानंद नमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयाम जगत प्रियाम। वाह वाह रे हमर पोता, वाह वाह वाह। आ एक बेर लगले हाथे साते भवतु सेहो सुना दिअ। साते भवतु सुपरीता देवी शिखर वासनी उग्रेण तपसा लब्धो जाया पशुपति पति। वाह वाह रे हमर पोता, वाह वाह वाह। एनाही खूब संस्कारवान बनू, खूब पढ़ू लिखू आ खूब नाम रोशन करू। वाह रे हमर पोता, वाह वाह वाह। चतुर्भुज बौआ, गाड़ी में सब सामान लदा गेल, जल्दी सब बाहर निकल जाओ। आय, आब हमरा सबके आज्ञा दिअ। दादी, आ कहने रही खाय ले एकटा चीज दे दिअ ना। गणिते गणिते दिन बीत गेलै, गणिते गणिते दिन बीत गेलै। मोनक बात मन ही रहि गेलै, गणिते गणिते दिन बीत गेलै। मोनक बात मन ही रहि गेलै, सोने सान आंगन में भरी दिन, सोने सान आंगन में भरी दिन। जीवन कोना बीते मन रे, जीवन कोना बीते मन रे। आब कोना हम रहबै मन रे, आब कोना हम रहबै मन रे, आब कोना हम रहबै। हाथ दबा के कोन कहिया से जरूरत पड़ि गेल? यौ भाय, बेटी पुतोह घर अछि ने, आब तऽ आदत लगबैये पड़त। ओ तऽ से बात, बैसू। यौ भैया, घर बड़ शांत लागि रहल अछि, सब केओ बाहर गेल छथिन की? हँ यौ, सब केओ के की मतलब भेल अहाँके? आयौ, बेटी जमाय से तऽ 2-3 दिन पहिले चलि गेला, से तऽ अहाँके बुझले। आ चतुर्भुज अखने ओहो धिया पुता सब चलि गेल। भैया, भौजियो के नहि देखै छियै, अहाँके छोड़ि कऽ हुनके सबक संग तऽ नहि चलि गेली? यौ, आब हुनका एहि बयस में हमरा संगे छोड़ि कऽ कतऽ गुजारा हेतै? ओ तऽ मंदिर जेबाक लेल तैयार होइत हेती। यौ, कोनो खास बात? नहि नहि, धिया पुता के सकुशल के कमला हेतै ने पहुँच जाके, तें ओ तैयार हो। अच्छा तुला बाबू, ई सब गप के छोड़ू, अहाँ हमरा एकटा बात कहू, ई रिटायरमेंट के बाद जिंदगी केना कटि रहल है? यौ भैया, बड़ किछु देखलो, सुनलो आ भोगलो, मुदा यौ ई मुदा किंतु परंतु बुझाइए अहाँके जान नहि छोड़त ने। हैं यौ, की साफ साफ कहू, रिटायरमेंटक बादक जिंदगी किछु और होइत अछि। यौ, अहाँ सबके लोग एहन गप? यौ भैया, धैर्य राखू, धैर्य राखू। 6 मासक बाद अहूँ रिटायरे कऽ रहल छी ने, तखन अहाँ संगे अनुभव बाँटब। एखन अहाँ बुझि कऽ की करब? यौ तुला बाबू, हम तऽ एकदम निहारि लेने छी जे रिटायरमेंट के बाद हम गामे पर जाकर रहब। ओना अहूठाम तऽ मकान किनिए लेने छी, मुदा भविष्य के बारे में की हैत से ककरा बुझल? भविष्यक बारे में तऽ नहि किछु कहल जा सकैए, आ ताहू पर रिटायरमेंटक बाद। लेकिन एकटा बात कहू? कहू। जे योजना बना के नहि चलै छै, प्रॉब्लम तिनका लेल नहि छै यौ। अहाँ सब तऽ हमर आगा के कोनो प्लान तऽ नहि बुझल से भए नहि सकैए। यौ भैया, अहाँ एकदम सत्य कहलहुँ, हमरा से की छुपल नहीं है। मुदा इहो तऽ सोचियौ जे हमरा अहाँके गाम छोड़ब 30-35 वर्ष भऽ गेल अछि। से किया कहै छी यौ? अयो, कोन साल एहन नहि होइत अछि जे गाम हम 2-4 बेर नहि जाइ छी? यौ भैया, अहाँ नहि बुझल छी, साल में 1 बेर 2 बेर गाम जाइ छी, ओ सहरिया चमक दमक में, गामक गमक में भुतिया दै छलहुँ। मुदा जब रिटायरमेंटक बाद आ गाँव में रहब सोचने छी तऽ पहिने 2-3 मासक अनुभव लऽ लिअ आ तकर बाद बोरिया बिस्तर लऽ कऽ जायब। यौ, अहाँ एना साहित्यिक भाषा में हमरा नहि बुझाउ, कनि फरिछा कऽ कहू। अयो, कन्यादान कऽ लेलहुँ, चतुर्भुज सेहो सेटल भए गेला, आ रिटायरमेंट के बाद एतेक पाइ तऽ भेटबे करत कि जाइके सुविधसँ दुनू व्यक्ति खूब नीक जकाँ जीवन यापन कऽ सकै। यौ भैया, अहाँके सुखद बुढ़ापाके कामना तऽ हम सदिखन करब, मुदा हमर बात के अंठियाबै प्रयास जुन करू। यो अहाँ के बात के हम अंठियाबा के कखन प्रयास करब, लेकिन अहाँ हमर कोनो प्लान, हमर कोनो आगा के प्लान अहाँ सुन कैल अछि? एकटा हे सेहो लक्ष्मण गाम पर 8 कोठली के मकान बनकर तैयार अछि। यौ भैया हम सब गप बुझलहुँ, मुदा आ मुदा फेर की छोड़ू एहि सब बात। अयो तुला बाबू, हमरा सबके मानि लिअ अगर कोनो दिक्कत हेतै तऽ ककर कोन काज हेतै? यो बड हेतै तऽ 2टा टहलखोर राखि लेब। एतेक सामर्थ्य भगवती देने छथि ने यौ। यह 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 सोच तऽ एहि समाज के रग रग में भरल है। की गमैया की सहरिया सभक सोच एकै संग भेल जा रहल अछि। अहाँ कोन सोचक गप कऽ रहल छी? यह जखन अहाँके मुँह से खसल हमरा ककर कोन काज? आयो तऽ कोनो हम खुश बजलहुँ? अरे से हम कहाँ कहलहुँ अहाँ खुश, मुदा उन्नति के ई मूल मंत्र एहि समाज में ईर्ष्या द्वेषक घून जकाँ सामाजिकता के नाश करऽ पर तुलल अछि। ए छोड़ू, हम अपन बात अहाँ से वापस लेलहुँ। यो बात आपसक नहि छै, ई बात अहाँ सोचियौ जे आगाँ आबऽ वाला पीढ़ी के लिए हम सब जे खाद खुनऽ जा रहल छी ताहिमे ओ नहु नहु खसि रहल छै, कुहरि रहल छै, मुदा ई केओ बुझऽ वाला नहि अछि। दियोर बाबू, ई की केओ बुझै लेल तैयार नहि आ दुनू गोटा मिलकऽ कोन खाद खुनऽ जा रहल छी आ किनका खसा रहल छियै? और कोनो काज बाकी नहि रहि गेल अछि की? हे भौजी पहिने अहाँ बैसू बैसू। यौ दियोर बाबू, नहि तऽ आब हम अहाँके दियोर बाबू कहब आ नहि अहाँ हमरा भाउज कहू। आब आइसँ अहाँके सोझो नहि आयब। ए भौजी किया हमरा प्रति तमसायल छी? हम तमसायब कथी लए? अहाँके रिटायर भेला बरख दिन भऽ गेल, मुदा हिनका एखनो 6 मास बाकिए छनि। हे भौजी ई तऽ काका के दूरदृष्टि छलै जे भाय हमरा से 1.5 बरखक छोट छै। सच पूछू ई हमरा से 6 मासक जेठ छथिन। आब बुझलियै? छोड़ू भौजी, आब अपना हाथक कनि नसगर पान तऽ खुआउ। अच्छा तऽ ई गप, पान तऽ हम खुएबे करब, मुदा दुनू गोटा मिल कऽ कोन खाइत खुनऽ जा रहल छलहुँ से तऽ कहू। आब अहाँके देरी नहि भऽ रहल अइ? आ कि तुला बाबू से भेंट भेंट तऽ सब गप बिसरि जाइ छियै? हे अहाँके एखने से कछमच्छी किया धेने अछि? कतौ और जबाक अछि की? हमरा लग अबिते देरी हिनका करेंट मारऽ लगै छै। हे दुनू गोटा मिल कऽ कोन खाइत खुनै छलहुँ से तऽ कहू। ये अहाँ बुझि कऽ की करबै? ई हमर आ तुला बाबू के बीच के गप अछि। जाउ जल्दी करू गे, जाउ। हे आइ हम कहि दै छी, हमरा मंदिर से अयला के बाद कतौ सरकलहुँ तऽ बेजाय बात भऽ जायत। भैया आइ भौजी बड़ फॉर्म में लगै छथिन। बेस भौजी हम पान दोसर दिन आबि कऽ खा लेब, हमरा जाय दिअ। यौ हमहूँ चलै छी, रुकू। हे हे कतऽ दुनू गोटा टपकलहुँ? पहिने हमरा बुझाउ आ तकर बाद खान पान खा कऽ जतऽ टपकै के होय टपकब। भैया बुझाइया भौजी बिन बुझने नहीं मानती। तुला बाबू एकटा बात बुझल है कि नहीं? कोन बात यौ? अहाँके भौजी नेने से बड़ धर्मात्मा। से अहाँ कोना बुझलियै? बियाह से पहिनो अहाँ जाइ छलियै? नहीं यौ, यो हमर सासुर के लोक सब, डरिया के लोक सब है ने, सएह सब कहलक जे कोनो दिन ई बिना पीपर आ बर के जड़ि में जल ढारने भोजनो नहीं करै छलै, आ तैं भगवान सुनलखिन तऽ हमरा सबके बर भेटलै। यौ भैया, यौ भैया अहूँ कम जल नहीं ढारने छी। भौजी एहन लोक से अहाँके संग भेल। एकदम अहाँ ठीक कहै छी, जल हमहूँ खूब ढारने छी, लेकिन बबूरक जड़ि में। हमही छी जे हिनका संगे दिन काटि रहल छी, अहाँ दोसर केओ रहितै तऽ कहिया नहि पड़ा गेल रहितै। हे गप नहि पलटै जाउ। जा रहल छी से अहींके बुझाबऽ पड़त। अच्छा कोनो बात नहि। ये भौजी एकटा प्रश्न पूछू? हँ हँ दियोर बाबू पूछू। भैया के जखन नौकरी भेल छलै तखन के सब प्रसन्न भेल छला है? दूर जाओ दियोर बाबू, ई की पुछलहुँ? हमर नैहर से लऽ कऽ सासुर तक केओ एहन नहि छला जे प्रसन्न नहि भेल छला। हमर दलान पर नवाह राखल गेल छला, ताहिमे अगल बगल गाँव सँ सब आबि कऽ 9 दिन तक कीर्तन गेने छलथि। आब कहू जे भैया के नौकरी भेला पर एतेक लोक कोना जुटि गेल छल? दियोर बाबू पहिले लोक के बड़ अपकता रहे। ये भौजी वएह आपकता सब नाश भेल जा रहल अछि, ओ सब दम तोड़ि रहल अछि। यौ दियोर बाबू अहाँ हमरे लग मास्टरी करऽ लगलहुँ? अच्छा छोड़ी भौजी, ई हमरा कहू जे सुखक साथ सर कुटुम्ब, सखा, संतान, समाज आ संस्कृति से ई सजल अछि कि नहि? चारिटा तऽ बुझलहुँ दियोर बाबू, मुदा ई पाँचम संस्कृति के हमरा बुझने तऽ हमर दियादनी के नाम ई नहि छल। नहि नहि भौजी, संस्कृति के मने भेल पूजा पाठ, खान पान, रहन सहन, बात विचार आदि आदि। आयो दियोर बाबू ई सब गप तऽ बुझलहुँ, मुदा ई आदि आदि की? बुझल भौजी, हमरा बुते अहाँके बुझे नहि आ हाथी के चढ़ी पहिरेनाइ दुनू बराबर। दियोर बाबू एकटा प्रश्न पूछू? पूछू ने, जे पूछैया पूछू। दियोर बाबू अहाँ तऽ मास्टर बला के भऽ गेलियै। किया ये भौजी? दियोर बाबू जखन अहाँ अपन फौजक प्रश्न पर एना उखड़ि जाइ छियै तऽ धिया पुता के तऽ डपटि कऽ छोड़िए दैत हेबै। हे भौजी अहाँ तऽ बड़का भारी बात कहि देलहुँ। चलू हम गलती मानै छी। यौ अहाँ दियोर भाव के गप्पो खत्म हैत कि नहि? ए झेक खुलवा के डर भऽ गेल की? ए कहू बौआ आगा की कहऽ चाहै छलहुँ? भौजी एहि पांचो कड़ी में सँ जँ एको कड़ी कमजोर भऽ गेल तऽ जीवन के एहि बेला में अपन अपन असर देखाबैत। एहि पंचमुखी माला के पिरो के रखनिहार पैघ से पैघ दुख के, पैघ से पैघ दैहिक दुख के मोनक सुख से निपटि सकैत अछि। यौ दियोर बाबू एकटा कन्या के तऽ लोक के मना कऽ पारे नहि रखै छै राखल, अहाँ एते एते के पिरो के गप करऽ लगलहुँ, अहाँ हमरे चढ़बऽ लगलहुँ। छोड़ू आब, अहाँके संस्कृति कतऽ गेली? भौजी संस्कृति कतौ नहि गेली। जखन केओ गामसँ सफलता भेटलाक बाद बहराइ छै तखन ओ ओनाही शांत चित्त भऽ के निहारैत रहै छथिन, जेना अहाँ भैयाके काजमे जेबाक समय निहारैत रहै छियै। जाउ दियोर बाबू, हम हिनका किया निहारबनि? भौजी गाँवसँ बहराय वाला बहैत धारक पानि छै जे अपन संस्कृति के दूर दूर तक बहा के लऽ जा सकै, मुदा ओ एहि के महत्वे नहि बुझैत। दियोर बाबू धुर जाउ, अहाँके आ हिनकर अतरी एक अछि। घुमा फिरा कऽ हमरा राखि देलहुँ, मुदा असल गप नहि कहलहुँ। हैया लिअ पान खाउ। दुल्हा बाबू नुकरिहारा आ बहरिया के एतेक समय कहाँ जे ई पांचों कड़ी के जोड़ के राखि सकै। यौ भैया सब परीक्षा तऽ 100% के होइ छै, मुदा 60 अंक से बेसी अननिहार सब तऽ प्रथमे श्रेणी से उत्तीर्ण कहैत अछि कि नहि? और जिंदगी के एहि बेला में अंक देनाइ तऽ हिनके सभक हाथ में छै यौ। मुदा तुला बाबू आइ अहाँ फेल भऽ गेल। आब अहाँके कुनल खायब बुझाइया हमरे भरऽ पड़त। ठीक छै भैया, अहाँ बैस कऽ भरैत रहू, हैया हमरा आज्ञा दिअ, चललहुँ। स्वच्छ अभियान नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी स्वच्छ अभियान। हाँ भैया गोर लागै छी। नीके रह। कतऽ चलि गेल छलहुँ आइ? ओ कतौ नहि गेल छलहुँ। बैसू बैसू। एहो फिरन, सुनै छियै जे तोहर भैया आब गामेमे रहथुन? एकदम ठीक सुनलहुँ है भैया। भैया और भौजी आब गामे पर आबि कऽ रहथिन। कियो बेटा पुतोहु लग जोगाड़ नहि भेलखिन की? आइयो बाप। एहि तोरा माथा पर आबि कऽ बैसथुन। हमरा माथा पर आबि कऽ किया बैसता? कोनो हुनकर डीह डाबर नहि छै नी? हौ, हम से कहाँ कहलियै? भगवान तोरा सन विचारवान भए सबके देखुन। हौ, एहि कलयुग मे तोरा सनक भाय भरत ककरो से नहि भेटतै रे बाउ। भैया, एहि कलयुग मे हुनको सनक राम भाई भेटनाइ मुश्किल अछि। भैया और भौजी हमरा लेल साक्षात रामे और सीता छै। ए रो, आज तक तो हम नहीं देखलियौ ओ तोहर राम भैया के एहि लक्ष्मण सनक भाय के लेल स्नेह उमड़ल। अवस्था भेल है ने, आँखि रहत तखनो ने देखबै। हैं? तू ठीके कहै छै, तोरे बात सही, मुदा तू ही कने बुझा दे जे ओ तोहर कोना राम भए भेलथुन। यो भैया, भैया और भौजी आइ धरि कहियो हमरा चतुर्भुज से कम बुझला है? कहू तऽ। रे से तऽ हम देखिए रहल छियौ रे, तोहर ई देहक कपड़ा लत्ता है रे, आरो किछो बुझेबा के तऽ बुझाता। यो भैया, ई जे बड़का कोठा के घर में हम रहि रहल छी सेहो तऽ भैये के ने बनावल छै, नहि बुझल है? ए रो, घर जे बनल हुन तऽ तू सामान से तऽ खटिए देलहुन रे बउआ। खाली टके फेंक देला से घर नहीं बनै छै, बुझलीही? भैया यो, वही एकटा बात कह, रिटायरमेंट भेला के बाद एतेक दिन नौकरी केला के बाद भैया के और भौजी के इच्छा छै आब गाम पर आबि के निश्चिंत से रही, तऽ एहिसँ बढ़ि कऽ खुशी हमरा लए की है? रो फिरन, रो फिरन, रो हम तऽ सुनै छलियै जे थपड़ी एक हाथे नहि पिटाइ छै रे, लेकिन तोहर गप सुनि कऽ तऽ हमरा लगैया जे हम ओ गप फूसि सुनलियै। थपड़ी एको हाथे बजै छै। यो भैया, यो अहाँके की बुझाइया? अहाँके गप्पक झांसा में हम आबि जायब? अहाँ भैया भौजी के बारे में जते बिटगढ़ा पढ़ा रहल छी, हमरा कोनो काज धाम नहि रहि गेल और? ए गे रे, हमरा काज के कोन कमी भगवान देने छथि रे? रे रे, हम तोरा नहि चिन्है छियौ रे, तू एक नंबर के पाकल परोड़ छै, पाकल परोड़। हेलो, बड्ड सुनलियौ बड़का भैया, बड़का भैया। हेलो, हुनका दादा के तऽ तोरा पर हुनका पर विश्वासे नहि छलनि, आ तू हुनके नाम के माला हर वक्त जपैत रहै छ। भैया, हमरा बुझा गेल अहाँके और कोनो काज धाज नहि रहि गेल। रे, एक बेर कहलियौ ने, हमरा काज बड अइ। रे, मुदा तोरा देखते देरी हमरा कक्का मोन पड़ि जाइ छै जे सदिखन सोचैत रहथिन जे हमरा मरला के बाद में फिरना के के देखते। गोसाई के तऽ अपना से फुर्सैते नहि छनि, तखन फेर एकरा के देखते? वह मूल पैर पैर कऽ सदिखन तोरा हम पीछे पर ठाढ़ रहै छी। छोड़ू ने भैया, अहूँ कहिया कतऽ के बात लऽ के बैस रहल छी। रे हम कोना के तोरा छोड़ि देबऽ रे? ए तू अपन आत्मा पर हाथ राखि कऽ कह, बड़का भाई तो तोहर हाथमे छथुन, अरे ओ जे चाहितथुन तो तू एनाहिए पेलल जकाँ सबसे घुमैत रहिता रे। अरे कतौ ने कतौ तऽ तोरा अवश्य नौकरी धरा दैतथुन। हम जे नहि पढ़लहुँ तो एहिमे भैया के कोन दोष? फिर नहि भैया के। अरे अरे बिन पढ़ा लिखल के नौकरी नहीं होइ छै रे। सासुरक लोक के रखायल भेलनि आ गाम के तऽ घुरियो के नहि तकलखुन। अहे एकटा हमरा देख, हमरा हम तऽ खूब जनै छियै रे बाप जे हमरा कलम छाप में तू वोट नहीं देलनि, देलही ककरा तो कप प्लेट छाप में, लेकिन तैयो सदिखन हम तोरा पीठ पर ठाढ़ रहै छियौ। पर तोहर आत्मा तऽ जनिते हेतौ ने रे। तो हम अहाँके कहलहुँ ने जब हम अहाँके कथीमे वोट देबऽ जाइ छी, मुदा भैयो हमरा लए किछु कम नहि केने छै। गिनबऽ जे लागब तऽ भोर भऽ जायत भोर। रे क्या बेर तो गिना कऽ थाकि गेला, आब की गेला बात तऽ। आ यदि तोरा मुन छौ तऽ फेर दोहरा कऽ गना। भैया दादा के काज जे भेल रहनि तहिया से लऽ कऽ आइ धरि कोनो टा काज मे भैया एको बेर फाटि लेला हमरा तऽ? दादा के काज जे नीक जकाँ नहि करितथुन तऽ समाज सब थू थू करितनि। रौ अपन औलाद बचेलखुन, एहिमे तोहर की केलखुन रे? ए समाज थू थू के अहाँ एतबे देखै छी, आ बेर कुबेर जखन हमरा काज लागैया तऽ भैये ने काज आबै छथि। रे जेना जेना आब पिछले मास लिअ छोटकी ननकिरबी के एडमिशन करेबाक छलै, बड्ड पाइ वाला छी अहाँ सब, गेल तऽ छलहुँ अहाँ लग, तखन ठाढ़ भऽ गेलहुँ आ भैया के कहलियै प्राते भेने पठा देला 5000 टका पाइ वाला बोली। रे फिरना रे फिरना, रे बाप रे बाप, रे कहऽ वाला सच्चे कहि गेल छै रे, कन्हा कुकुर मारे तिरपी। जाय धन के तू रक्षा करै छहुन, यदि रखबारो रखतथिन तो ऐसा दुगुना पाइ लैतन, दुगुना। आहे तहू पर रक्षा होइतन कि नहि होइतन से तो ऊपरे वाला जो नहीं छथिन। यो भैया हमहूँ अब कम दुनिया नहीं देखने छियै। आइ धरि भैया कहियो उपजा बाड़ी के हिसाब किताब लेला हमरा से, हमहूँ एहि दुनिया में रहै छी, बुझलियै ने? जाय दिअ आब हमरा गाम वाली ताकैत हेती। जो न तोरा गाम वाली तकैत हेतौ तऽ हमरा कोनो गाम वाली नहि छै, हमरो तकैत है। जाउ जाउ। जखन तोहर भगवान मछिए मारि लेने छथुन तऽ हम की एहिमे करबो? आब गाम वाली नहि ताकै छै, जाउ ने जाउ, हमहूँ जाइ छी। तोरा बुझेनाइ आ पत्थर पर माथा पटकनाइ दुनू बराबर। लिअ जाउ, जाय दिअ। फिरना रे, ए फिरना करी उम्हर सुन। रौ आब हमहूँ भसिया जाइ छी। अवस्था जे भेल से मानिते रहै छी। हँ रौ, एहि गपशप मे असलिये गप हम बिसरि गेलियै रौ। की कहू? ए रौ ओ जे लड़का दऽ जे कहने रहियौ ओहि पर तू सोचलीही? अरे बौ बेर बेर एहन काज नहि अभरै छै। यौ भैया ओहि कथा के बारे में हम कोना कहू, ओ कथा हमरा समाज से बाहरक बात अछि। की तू की बाजै छै रे? रौ दादा जे जीवैत रहितथिन तऽ अहू से नीक काज करितथिन, अहू से नीक काज। भैया हमरा एकेटा कनेदान नहि अछि, अहाँके तऽ बुझले अछि, दू दू टा कनेदान अछि, सेहो पीठे लागल। हमरा बुते ई पार नहि लागल। रे रे गोसाई भाई के पाई के कोन कमी छनि रे? रो बेटा आ पुतोहु दुनू नौकरी करै छनि आ बेटी आ जमे अमेरिका मे छनि आ ओ तऽ अखने रिटायर भेलखुन हेँ, एक बोरा रुपैआ भेटलनि हेँ, एक बोरा। से तऽ छै भैया, मुदा रे सबमे मुदा मुदा किस मुदा रखने छलै? हैं रे, गाम वाली के काज नहि पसिंद छौ रे? रे ने मुँह किया लटका लेले रे? रे खुलि कऽ बाज ने, हम कोनो आन छियै? भैया अहाँके कहि रहल छी हम बेर बेर, हमरा दू दू टा कनेदान अछि, हम नहि सकब एहि काजमे। रे भाई साहब अपन कंटिन्यू में जते खर्चा केने रहथुन ओकर यदि पसबो बराबर खर्चा करथुन ने तऽ थै थै भऽ जेतै। रे रे तू एना किया चुप भऽ गेलै रे? अरे तोरा काज नहि पसन्द छौ की? नहि नहि भैया, काज तऽ बड्ड पवित्र छै, करऽ वाला काज छै। अरे तऽ तू हमरा सिखबै छै? अरे दुनू गोटा के काजो पसन्द छौ, तखन एना किया तू मचरबै छी रे? भैया अहाँके कहलहुँ ने, टाका के बात पर हमरा हिम्मते नहि होइत अछि। हे हम बड्ड सहलियौ तोहर, बुझलिही? आ जहिया हमरा तामस उठत ने तऽ तेहन चमेटा मारबौ ने जे कहने बजी ओहि कात से ओहि कात चलि जेतै, बुझलिही? हेलो, तोहर ननकिरबी की हमर नहि केओ लगैया? रौ मरैत बेर तक तोहर दादा के मोन छलै जे कोनाहियो कऽ हम एकटा फिलना के कन्यादान कऽ कऽ मरितहुँ। हेलो, तोहर तऽ हम फूसि बजै छी। भैया एहि कुटमैती के बारे में अखन धरि हम भैयो से नहि बात केलहुँ हैं, एक बेर भैया से तऽ विचार कऽ लै छी। रे ई विचारा विचारी में समय तोहर बीत जेतौ रे। रे ओ तोरा चलते ओ बेटा वाला बैसल रहतै की? रौ बेटी सब अपन अपन भाग्य सब जन्म लै छै, आ हे नीक घर चलि जेतौ, एहिसँ नीक कोन बात छै? कह रौ, आब कोनो ओ समय रहलै जे बाप दादा के नाम पर बेटा बेटी के बियाह हेतै? रौ आब तऽ तेहन युग आबि गेलैया जे समैध समधिन अपने जकाँ दुनू तोकै छै रौ। भैया कनि गाम वाली से तऽ विचारि लै छी। रौ तोरा जे करऽ के छौ से कर जो, लेकिन एकटा गप कहि दै छियौ जे भाग मनो तू जे तोहर कंटिरबी हुनका सबके पसिंद छै। अरे कुछ मांगो नहि छै, बियाह रातु खर्चा आ कनिक एक रत्ती इम्हर आम्हर। यौ भैया अहाँ जे कहि रहल छी बियाह रातिक खर्चा कनिक इम्हर आम्हर, वएह तऽ 10-12 लाख रुपया सुना देलक है, कतऽसँ सकब हम? रौ भगवान जे करै छथिन से नीके करै छथिन। रौ तू अखन भैया से एहि बात के चर्चा नहि करिहे, तब जे एतेक दिन रुकला ते कुछ दिन आरो रुकि जो। अहे एहि बारे में गाम वाली से तू बात कऽ कऽ अपन मोन मना ले। गाम वाली के से की बात करू, किछु आगा रस्तो बुझा तखन ने, हुनका तऽ सबटा परिस्थिति बुझले छै, की बात करियै हुनका से? रे फेर तू कननाइ शुरू कऽ देलही रे। रे मानि ले जे किन शायद बड़का भैया तोरा मदद नहि करथुन तऽ हम समाज बनि कऽ ठाढ़ रहबो, बुझलिही? आ गोटेक बेर कहीं हमहूँ पलटी मारि देलियै तऽ हे बाप दादा के अर्जल जमीन छौ ने रे, अरे संतान के सुख के लिए आ मोनक सुख के लिए एहि सब बढ़ि कऽ कुछ है एहि संसार में। रो जो गामक विचार जो। ठीक है भाई। गोसाई भैया ओ फिरम कहै छल जे भैया अगहने मे रिटायर केलखिन, तखन अहाँके फागुन मे देख रहल छी। हैं यौ, तऽ फेर से काज पकड़ि लेलियै की? बुलबुल बकै ओ जिंदगी भर काजे करे बड्ड काज करो, आब कनि आरामो तऽ करी। यौ बुलाई भैया ठीक कहि रहल छी ने? हँ हँ। हे बुलाई भैया, हँ अहूँ तऽ आब रिटायरे ने कऽ गेल यौ। एखन कहाँ हो, लेकिन आब बेसी दिन बाकियो नहीं रहि गेल। आब तऽ गानि गुति कऽ मात्र 46 मास। 46 मास आ तखन हे भैया केना कहाँ सकबै यौ? हो की कऽ सकै छियै, काज तऽ करहे पड़त। दुनिया भारी काजक भार जे हमरे कपार पर पड़ि गेल छै। आदमी के बहाली तऽ ई सरकार करतै ने। गोसाई कका नहीं कहू बुलाई कका के माथ पर कतेक काजक भार, यो वर्णन नहीं कऽ सकै छी। काजक चिंता में भरि दिन तऽ ई दलाने पर बैसल रहै छै। कहुना कऽ मास में 2 बेर डेगे उठबै छथि, एक बेर हाजिरी बनबै के लेल आ दोसर बेर दरमाहा पाबै के लेल। रे भोलवा बेटा, तोरा होइ छौ कि हम बड्ड काबिल भऽ गेलहुँ हे रौ? हे सब कबलीती घुसारि दे, हमर बदला सबटा काज इएह कऽ दै छै। ऐ यौ कोन काज अहाँके हम नहि कऽ दै छी? यौ काल्हियो भगवती स्थान में जाकऽ गोहारि लगा कऽ एलहुँ हेँ, कहलियनि हेँ हे मैया गुलाइ कका के मोन के मनोरथ पूरा कऽ दियौन, पाव भरि लड्डू चढ़ायब, पाव भरि। आब भैया के कोन मनोरथ बाकी रहि गेल छै यौ? सबसँ मुख्य मनोरथ तऽ एखन बाकिए छै, अपना जीवैत जी देखियो नहि सकै छथि। देखी रे रे कनिक हमरो सबके कनि बता रे। अहाँ किया अंठा कऽ पूछि रहल छी? यौ एखन बेटा के अनुकंपा पर नौकरी भेटबाक आस खत्म कहाँ भेलन है? यौ नहि ऊपर जेता ने हिनकर आस पूरा हेतै। तऽ हमर सटका लग में बैसऽ दै छियौ तऽ बोल फूटे छौ। अरे जो ने अपना साउस से जाकऽ पूछ गो कि भरि बरियाती में हमरे दिस घुरि घुरि कऽ ताकैत रहै। एकर साउस जवान आ हम बूढ़ भऽ गेल। अरे ई हमरे बेटा के अनुकंपा पर नौकरी दिया रहल है। शांत भऽ जाओ भैया, शांत भऽ जाओ। लेकिन भैया एकटा बात अहाँके मानऽ पड़त, अहाँ हमरा से कम से कम 5 बरखक जेठ है, 5 बरखक से तऽ हेबो। हमरा नहि लगैत अछि जे अहाँ खेत पायब ई नौकरी, आ बेसी दिन पेंशनो नहिए पाबि सकै छी बुझाइया। हमरा से तू काज करऽ जाइ छह कि हमही करै छी? गोसाई भैया अहाँ ई की बाजि देलियै? अखन तऽ गुलाइ भैया दुन्ना पेंशन पाबि रहल छै, दुन्ना। आ रिटायर जे कऽ जेता तखन तऽ औधे नहि भेटतनि। ताहि लेल हमर सबके इच्छा अछि जे फुल पेंशन उठबै फुर्र भऽ जाय। सरपंच भऽ गेलै तऽ अपना आपके बेसी दाबी बुझै छौ रौ कबिलौती के। रौ धन हम आ गोसाई जे बियाह भेलो, नहि तऽ कारी चून लगितौ, कारी चून। यौ गोसाइ, किछु याद छौ कि नहि? इहो सब बात सब कहीं दूसरा वाला होइ छै। हमरा खूब मोन अइ, 55 टा कन्यागत एकरा देख कऽ घुमि गेल छल आ कोनो कन्यागत के पसंद अबै छलै। आ तखन ई बोल फूटै छै एकरा। ए गोसाइ भैया, छोड़ू ने पुरना गप सबके। आँय यौ, ओ पुरना गप ककरो मोन रहै छै? अपना पर पड़लै तऽ आब छोड़ू गोसाइ भैया, छोड़ू। एरो कनी काल पहिले हमरा पर तीर दागऽ में बड़ मोन लागै छल, आब हमर बारी आयल तऽ छोड़ू गोसाइ भैया। गुलाय काका, कहू कहू कनि हमहूँ सब तऽ बुझियै जे ई अपन ससुर के पसंद केना पड़ि गेल। की चुपचाप कहै छियौ। रौ, देखऽ में तऽ ई हस्तगर पुष्टगर छलै हे, ऊपर से कतौ बी ए के डिग्री सेहो जोगाड़ कऽ के आबि गेल, एना मैट्रिको नहि पास होइ। लगनक जोर कही या एकर भाग्य, एकर पितिया ससुर के नजर एकरा पर पड़ि गेलै। अपना गाम में एकर पितिया ससुर सबसँ पढ़ल लिखल। ओ एकरा पूछ बैसलखिन, बौआ, बी ए साइंस से केने छै कि कॉमर्स? ई तऽ बड़ मजगर बात भऽ गेल काका। यौ, हम तऽ आठमे पास छी, तैयो हमरा ई बुझल अछि। की बुझल बुआ? इएह जे बी ए साइंस या कॉमर्स भेलैए यौ, ओ तऽ इतिहास लऽ कऽ होइ छै, इतिहास लऽ कऽ। अरे फेर तू बीच में टपकल है। जो, आब हम किछु नहि बतेबू। कक्का, अहाँके शपथ छै, आब हम बीच मे किछु बजलहुँ? रो रो, अपन साउस के शपथ खो रे, अपन साउस के, हमर शपथ खाइ हे। एक बेर छोड़ि देलियो है, आगा आब किछु बजबो तऽ बेजा बात भऽ जेतौ। सरपंच, कहि दही एकरा। नहि बाजतै, हम कहि देलियै। ए तू था। अच्छा, हम की कहै छलियै हो गोसाइ? वएह जे बी ए साइंस लऽ कऽ होइया कि कॉमर्स लऽ कऽ होइया। तऽ सुन रौ, एहि सवालसँ तऽ एक बेर हमहूँ चकरा गेलहुँ कि ई की पूछि देलखिन। हमहूँ तऽ अपना जमानाके मिडिल पास। एकरा दिस मुँह घुमेलहुँ, कहीं एकरा बुझल होय, मुदा एकरा माथसँ घामक टप टप चुबै छै। मुदा भगवानक महिमा कही या एकर लगनक जोर, ई हड़बड़ा कऽ बाजल विज्ञान से। आ जखने ई बजलै विज्ञान, कि गोसाई आगा बढ़ि कऽ बात के सम्हारलक, मनोविज्ञान ई विषय। यौ गोसाई, किछु मोनो छौ कि नहि? अखनो मोन अछि यौ, अखनो मोन अछि एकर पितिया ससुर के ओ चेहरा के खुशी आ हिनकर ओ आवाज। आहा, की लड़का है! मोनक विज्ञान पढ़ने अछि, मोनक विज्ञान। आ तकर बाद झट से गोत्र के मिलान भेलै आ 5 टका गोर लगा एकरा हाथ में। ओ गोसाई, एकर पितिया ससुर के पारखी नजर के कमाल तऽ आब एकरा में देखाई पड़ि रहल अछि हमरा कि हम आ तू सरकारी सेवके बनि कऽ रहि गेलहुँ आ ई लोकक मोन पढ़ि पढ़ि कऽ, पढ़ि पढ़ि कऽ सरपंच साहेब बनि गेल, सरपंच साहेब। से एकदम अहाँ ठीक कहै छी, असली साहब तऽ इएह अछि, इएह। गोसाई भैया, ए अहूँ कोन बातमे उलझि गेलहुँ? ए एकरा दुनू गोटाके कोनो काज नहि रहि गेलैए। देख ते तू की टुकुर टुकुर तकै छै बीचमे रे? हे कनि जो, कनि एकदम तमाकुल के हमरा व्यवस्था कऽ देबै जो। कतौसँ किए, गुलाइ काकासँ लऽ लिअ। हम एहन खराब चीज नहि खाइ छी। जो काका बूढ़ भऽ गेलहुँ आ तमाकुओ नहि खाइ छी यो हमरे ठकऽ चललहुँ हेँ नहि खाइ छी तऽ नहि खाइ छी लोक लेल राखि तऽ टकर चललहुँ हेँ अरे भगले कि नहि छोड़ि दियौ ने अरे बेसी बात नहि बना जो चुप पर ठीक छै हम चलै छी। यौ भैया बड्ड दिनसँ हमरा एकटा मोनमे बात छल विचारने छलहुँ जे फोन पर बात करितहुँ जखन फिरन कहलक जे भैया गामे आबि रहल छथि तखन हम फेर मोनमे विचारलहुँ जखन स्वयं आबि रहल छथि तऽ साक्षात गप भऽ जायत एना घुमा फिरा कऽ किया गप कऽ रहल छी? फरिछा कऽ कहऽ ने। यौ भैया ओ गाममे जे शिवजी के मंदिर छै ने ओहिमे अखनो किछु काज बाकी छै अहाँ कनिक अपना दिससँ जोर लगा दैतियै ने तऽ एहि शिवरातिसँ पहिले मंदिर बनि कऽ तैयार भऽ जेतै। रहो घरक पाछा जे चंदा लगै छौ ताहिमे तऽ हम कहियो पाछू नहि रहलियै आ से तऽ सदिखन फिरल के हाथे तोरा भेटिए जाइत हेतौ तखन जे आब हटि कऽ कहबह से मुश्किल छौ। हौ गोसाई हौ मुश्किल तऽ छौ असंभव नहि ने हौ एना नहि बाजऽ हौ तोरा दादा हाथ के प्राण प्रतिष्ठा कयल ओ मंदिर छै ई शोभा नहि दै छौ। राय भैया आब हम रिटायर कऽ गेलहुँ ने आ हमरा सबके कोनो अहाँ सब वाला पेंशन अछि यौ। हौ बुझलियऽ कि पेंशन नहि छौ तऽ मालो तऽ एके बेर करकरा कऽ भेटै नहि छौ। ले भैया आब वएह ने बुढ़ापा के सहारा अछि यौ। हे सुन तोरा कियो पोखरि आ इनार खुनबऽ लए नहि कहि रहल छौ। हौ मंदिरक काज छै ददे के नाम पर दऽ दहु। आगा आबऽ वाला पीढ़ी के तऽ कम से कम हुनकर नाम मोन तऽ रहतनि। यौ भैया ई ददे के नाम लऽ कऽ ई संस्कार लऽ कऽ आइ तक एकटा पाइ एम्हर उम्हर के नहि छुलहुँ। जिंदगी भरि सिर्फ दरमाहा पर जीवन व्यतीत केलहुँ। आब जे रिटायरमेंट के बाद कहब ई संभव नहि अछि। हौ तोरा गौआ ई थोड़बे देखऽ गेल रहथुन कि तू बेईमानी से कमाइ छला है कि ईमानदारी से लेकिन मंदिरक काज छै ई सब कियो देखतौ। रौ सरपंच बाज कतेक पाइ के खगता छौ? कहाँ छै बेसी 1.5 लाख रुपया तऽ छै। गदहा कहीं के अरे तू सरपंच कोना बनि गेले? एको मिसिया अकिल छौ तोरा? खाली 1.5 लाख टका ले तू गोसाई ओहन पैघ लोक लग खिचखिचाइ छले। बुलाय भैया अहाँ ई की कहि रहल छी? कनि अहाँ हमरो बात बुझय के प्रयास तऽ करियौ। अयो हमरा से आब ई संभव नहि अछि क्या बेर कहू। हौ तोरा भोले दानी के कृपा से कोन बात के कमिए छौ? धिया पुता सब सेटल भए गेल छौ ऊपर से बाप दादा के अर्जल खेत पथार। हे ई शोभा नहीं दै छौ एना नहीं बाजो। हौ हुनके कृपा से तो तू दिन दुना राति चौगुना भऽ रहल छौ। अहाँ सब बुझऽ के बात किया ने मानि रहल छी तखन तऽ किया ने बुझि रहल छी? अयो अखन फिरनक दू टा कन्यादान बाकी अछि। मंदिर से बेसी जरूरी काज हमरा लेल ओ नहि अछि। गोसाई भैया तो दू दू टा कन्यादान अयो अहाँके किछु ने बुझलियै की? की ने बुझल है? यौ भैया ओ अपन कन्यादान ठीक कऽ लेने ये। ओ अहाँके भरोसे ओ नहि बैसलियै। हे ओ छोड़ा 80 हाथक अतरी रखने ये 80 हाथक। हौ गोसाई ओ फिर ना कहीं गौआ के छै तोर सहरिया के कोना ओ हाथ लगतौ बेटी के बियाहो ठीक कऽ लेलक आ तोरा पतो नहि। हाँ चमेली के तेल लगे ना। ए भैया हम लोग के कुर्सी मंगा ले उनका अच्छा वोट नहीं दिया चुगलाई सुन आज कोनो बात लेते तो विश्वास भऽ सकै छै। ठीक भाई बात एहो कोन सोच विचार में पड़ि गेल? छी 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 जा जे मन में होइ छै से करो गो। आब हम एको बेर नहि कहबो। एहो जिनके आशीर्वाद से सब किछु हुनके लेल एतेक सोच विचार। भैया हम कहाँ कहलहुँ कि हम पाइ नहीं देब, लेकिन कहीं हमरा सोचऽ तो दिया सब। भैया हमरा सबके तऽ विश्वासे नहि भऽ रहल अछि जे एतेक छोट पाइ के लेल अहाँ एतेक सोचब। ठीक छै, तू काज में हाथ लगाब, लेकिन एकटा बात सुन ल, बजट नहीं बढ़बाक चाही। बजट नहीं बढ़े, एक पाइ नहि बढ़त। एक पाइ नहीं बढ़त। चल अब बात भऽ गेलौ ने। हाँ चल। फिरन हमरा से एतेक पैघ बात नुका लेलक। सरपंच हमरा से पुलिस किया बाजल? हाँ जरूर कोनो ने कोनो बात है। उचित बेर के प्रतीक्षा करबाक चाही। जाबे तक फिरन अपना मुंह से ई बात नहीं कहत हमरा चुप्पे रहक चाही। पूरा समाज अहाँ के नामक जय जयकार भऽ रहल है। की भव्य मंदिर बनि कऽ तैयार ओतऽ से उठि कऽ अयबाक इच्छे नहीं भऽ रहल छल। बौआ अहाँके भैया के एहि सब काज में तऽ मन लगिते छनि। ओतऽ कोनो काज पर से अयलाके बाद हमरा लग बैसै छलथि। बज्र खसुआ परिषद सौतीनो से बढ़ि कऽ दुख देने ओहिमे लागि जाइ छथि। हमरा लेल हिनका फुर्सत कहिया भेलनि कहियो नहि। कहिया सबके बात लऽ कऽ बैस गेलहुँ? आप तऽ दिन राति अहीं के आगा पाछा करैत रहै छी ने। हे दूर जाउ, सब बनबऽ छोड़, अहाँके अबिते की अछि? हे मोन में तने विचार तऽ करू, छोटकी सुनती तऽ की सोचती? यौ छोटका बौआ, आब अहाँ कहू, अहाँके हमरा भैया से कोन काज छलए? भौजी हमरा और गाम वाली के मोन छल जे एहि लग्न में हमसब कन्यादान कऽ लैतहुँ बड़की के। एहिसँ प्रसन्नता के विषय और की भऽ सकैत अछि? आ कोनो बोरो तोरो देखै छियै? हाँ भौजी एकटा बोर देखलियै, हमरा और गाम वाली के ई काज बड़ पसंद अछि। आयो छोटका बौआ, अहाँ सब पसीनो कऽ लेलहुँ आ हमरा सबके बुझलो नहि। ई बात नहि अछि भौजी, अहाँ सबसँ नुका के आइ धरि कोनो काज केलहुँ हेँ? उचित बेरक प्रतीक्षा कऽ रहल छलहुँ हेँ। ओ उचित बेर के प्रतीक्षा ओहो घरक लोक लेल? हे छोड़ू एहि सब बात के। हे बर की करै छथि? भौजी बर PWD में काज करै छथि। बाबूजी के जगह पर नौकरी भेल छनि। भाई में असगरे छथि, एकटा बहिन छलखिन हेँ, ओहो कन्यादान भऽ कऽ निश्चिन्त भऽ गेल छथि। अहो कोना की सेहो बुझल है का आ कि सब बात हवे में छ? भैया बरक माय से भेंट केने रहियै, ओ कहलखिन जे लड़की पढ़ल लिखल सुशील गुणी चाहिए और कनिक अहाँके लंबा गेहुआ रंग होई तो सोने पर सुहागा। आइयो छोटका बौआ ई सबटा खूबी तऽ हमर बेटी मे अछि आ बर के देखने छी कि नहि केहन छथि देखै मे हमर बेटियो जोगरक छथि कि नहि ठीके ठाक कहबाक चाही रंग बर के कनिक दब छनि और माथ पर आगा के केश सेहो कनि उड़ल छै। सबटा गुण जे तकबै तऽ कतऽसँ पार लागत नौकरी छै ने ने सबटा गुण अपगुण नुका जेतै ओ धीरज बियाह रात के खर्चा के बारे में किछु कहलखुन है कि नहीं ओहि बारे में जाकर किछु बुझल है क्या कि नहीं भैया बरक माय से भेंट के लिए हुनका अनुसार ई काज 10-12 लाख रुपया से कम में नहीं फरिया 12 लाख ओहो खाली बियाह रात के खर्चा अरे किरण तू कतऽ से सकबही रो बौआ वो जतबे टा के चादर रहे छै लोग पैर ओतबे ने पसारी हो भैया ई कुटमैती हमरा से संभव अछि ओ तो अहीं के नाम पर ओ सब तैयार भेला है नहीं तो हम अपना पर पर ई काज सोच सकै छी सपना में रो किरण हेलो तू हमरे चढ़बल चल रहने रो सब का काज तू ठीक कऽ आयल छै सब गप सब भऽ गेल छौ आ तू फाइट पर हमरा चढ़ा रहल छै ने एहिमे फाइट पर चढ़बऽ वाला की बात भऽ गेल भैया काज हमरा और गाम वाली के पसंद अछि और अहाँ के नाम पर ओ तो तैयारे भऽ गेला तऽ एहिमे फाइट पर चढ़बऽ वाला की बात भऽ गेल हमरा नाम पर तैयार भऽ गेल अरे तू बेर बेर ई किया सुना रहल छी जे हमरा नाम पर तैयार भऽ गेल हमरा नाम पर तैयार भऽ गेल अरे हमरा लग कोनो पाइयक गाछ है जे जाकऽ हिला देलियै या पाइ झहरऽ लगलै ओहो